तू हमरा तऽ डाइन सिखेला हन। हाँ। तऽ डाइन सिखेले हन तऽ डाइन के अढ़ाई अक्षर के मंत्र होय है। अगर तू अढ़ाई अक्षर सीख गेलही मंत्र, हाँ, तऽ तू हक्कन डाइन बन जेबही। तू जे चाहबी से होतै। पानी में भी तू आगि लगा सकै छी। बाबा, अगर तोहर मंत्र पूरा नहीं भेलो अढ़ाई अक्षर, सावे अक्षर पर तू रह गेलही तो तू पागल भी भ सकै छै। बोल, मंजूर हो? हाँ बाबा, हमरा मंजूर यऽ। हमरा जे किछु करऽ पड़े, लेकिन अढ़ाई अक्षर के मंत्र हम पूरा कऽ के रहबै। जय त्रिकाल देव। सुन। हाँ बाबा। हम जेना जेना कहै छौ तेना तेना मत पढ़। हाँ, पढ़बै बाबा। चल, ले हाथ में। बोल, ओम खोम जोम। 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 आ आ, जय त्रिकाल देव। एकर मंत्र के सिद्ध करा, एकर मंत्र के सिद्ध करा, मंत्र के सिद्ध करा। जय त्रिकाल देव। बाबा। हाँ, डेराइ छै कथी ले? डेरेबा तऽ तोहर मंत्र सिद्ध नहीं होय वाला हो। नहीं बाबा, नहीं, हम सीखबै। हाँ, सिद्ध कऽ दिअ। किया डेराइ छै तू? तऽ हमरा तर मंत्र सिद्ध कऽ रहल छै, लेकिन तोरा मालूम हो हम केना मंत्र सिद्ध केलिए? शमशान घाट में जाके, तेलिया मसान में जाके, तब जाके हम मंत्र सिद्ध केलिए। लाश जरैत रहे, वहां पर हम बैठ गेलिए। केते भूत प्रेत एले, हमरा डरावे के कोशिश केलकै, लेकिन एक बेर हम वहां से हिललिए नहीं। तब जाके आइ हम एहन बाबा बनलिए शक्तिशाली। ठीक छै बाबा, अहाँ अपने जगता हमरा बना दिअ जे हम एकदम डाइन की एकदम महा डाइन हम बनि जाइए। तोरा हम हक्कन डाइन बनेबो, हक्कन डाइन। हाँ। चल, मंत्र पढ़। हाँ बाबा। ओम खोम जोम। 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 सुन। हाँ बाबा। सावा अक्षर तू मंत्र सीख गेले। हाँ बाबा। सावा अक्षर और तोरा सीखे पड़तो। हाँ, तो वो भी सिखा दिया। लेकिन वैसे पहले आय, तोरा बलि दे पड़तो। बलि? वो बिचला खम्भा। हाँ बाबा, बिचला खम्भा। हाँ हाँ, बांस के बहुत मोटका लागल छै, उ उखाड़ि कऽ। ए मूर्ख बच्चा, ऊ बिचला खम्भा ने। आय, तोरा अपना कोख के दे पड़तो। कोख में जे बालक हो तेकरा दे पड़तो बलि। बाबा, हमरा पुतोहु के अहाँ लऽ लिअ, लेकिन हमरा बेटा के नहीं। ना, तोरा बिचला खम्भा दे पड़तो। या तो तू अपना से के दही या तो तू अपना बेटा के दही। नहीं बाबा। तभी बाबा हमर खुश होता है। जय त्रिकाल देव। बाबा, पड़ोसी के बेटा के ना। बना के देब। पड़ोसी के नहीं चले वाला हो। बाबा। अपना घर के दी, अपना घर के। सावा अक्षर मंत्र तू सीख गेल छै। अगर सावा अक्षर मंत्र तू नहीं सीखलिही, फिर तू पागल भ जेबा। जल्दी बाज, बाज, बाज। नहीं बाबा, हमरा सिखा दिया। हम बेटा के नहीं देब, हम जाइ छी। जाइ छै तो जो, खुद पागल भ जेबे, जो। नहीं नहीं बाबा, हमरा पागल नहीं करू। ठीक छै बाबा, हम तो डाइन सीखे ला एलियै तऽ हमरा बेटा के ये तू डाइन एलियै ने बने कथी? महा डाइन। डाइन तो फिर मोह माया कोन बात के? अगर एते तोरा मोह माया छलो तो तू डाइन बनबे नहीं करती। क्या तू रहता तो अपना घर में। ठीक कहलियै अहाँ बाबा, लेकिन हम तऽ डाइन बनै ला एलियै तऽ हम बेटाके मुँह नहि देखबै। ठीक छै बेटा, हम बाबा अपना बेटाके अहाँके देलहुँ। चल, देखी तोर बेटा के प्राण हम केना हरै छियौ। ओम भ्रूम भ्राम स्वाहा, ओम भ्रूम भ्राम फट फट स्वाहा। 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 ये की भेल केना दुन करै छै ये? की? ये बाजू ने की भेल? ये हाँ। जेना लागे खूब प्राण खींच रहल है। अरे बाप रे बाप रे, जहिया से जहिया से दशहरा चललै है तहिया से कहियो कहै छै पेट में दर्द होइए, कहियो माथ में। आइ की भऽ गेलै की जाने गेलियै। सुनू ने, नहीं। उठि के बैसू। हाय जेना लागे हाय नहीं बचब हम। बाप रे, एना नहि बाजू। देख। हाँ बाबा। हम पर मंत्र चला देलियो। हाँ बाबा। अब किसी दिन में तोहर बेटा के प्राण हमरा पास चले एतौ आ खाता खोल के हम यहाँ पर गाड़ि देबो। हाँ बाबा। तोहर मंत्र सिद्ध भ जेतौ। आ रहल हो तोहर बेटा के प्राण। बौआ यो, ये फूल ना बौआ। की भेल बाबूजी, की भेल? ई मराउ ना। की देखियौ भेल? ने भैया केना दुन करै छथिन। जो जो दसमी चढ़ै छै दशहरा तो किछु ने किछु होइते रहै छै की हिनका। भेल बाबूजी? आ एहि बेर तऽ एहन एहन लगै छै कि ज्यादा भऽ गेलै हिनका। सुनू ने। हाँ। कोनो ओझा दामी के अहाँ जनै छी तऽ बजेने आउ ने। हाँ, एगो ओझा के जाने छियै। ककरा? ढोरबा ओझा के। ढोरबा ओझा के? हाँ। जाउ ने बुआ के बजेने आउ ने। ठीक है भाभी, जल्दी आबै छी। ये बुआ जल्दी आबि। ठीक, ठीक। ये सुनू ने की भऽ गेल अहाँके? कखन गेलखिन अखन तक नहि एलखिन। बाप रे बाप, कत गुड़िया आया? किछु नहि होयत अहाँके, किछु कत गुड़िया आया? नहि, किछु नहि होयत। हे बुआ, हे बौआ, हे पाप के छा, हे धर्म के जा, हे बौआ। बाबा, बाबा। चोर मर के आसन बोल रहलो हन, चोर मर के। बाबा देखियौ ने की भऽ गेलै हमरा घरवाला के। बाज बाज बाज, की हो रहलो हन? जो जो दशहरा चढ़ै छै तऽ किछु ने किछु हिनका होअ लगै छै। आ एहि बेर तऽ एहन भऽ गेलै कि लगैए हमर घरवाला नहि जीथिन। ये एना नहि करू। बौआ, पाप की जाय, धर्म की जाय, भरी के आसन डोल रहलो हन। ऐ किया ने एकर प्राण तरफ तो, एकर प्राण किया ने तरफ तो? जखने ई लड़का खबर दलके एहि के बारे में तखने से हमर देह घुरघुराए लगलो, बाबा। देह हमर सनसनाए लगलो। ये नहीं करू। आ, सेवक, आ, बाप की जाय, आ, धर्म की जाय, आ, अघोरी के आसन डोल रहलो हन, अघोरी के आसन डोल रहलो हन। ये ना नहीं करू ये। बाबा देखियौ ना। हाय हाय, एकरा तऽ घरे के लोग के नहीं हौ। घर के लोग? घरे के लोग केलको हन। आ एकर तऽ अंतिम समय चल रहलो हन। किछु देर के बाद एकर प्राण खींच लेतो आ तोर पति मरि जेतो। बाबा नहीं बाजू कि चल करू कि हमर घर वाला जी जे। जिया वाला चाहे छै अपना घर वाला के। हाय आय, हम तो देखा दै छियौ जे असली के हो घर में आ जकरा तू पहचान नहीं रहले हन। अच्छा हे सेवक, सहाय रहा, सहाय रहा हमरा पर। हाँ, सहाय। आह, आह। हाँ, बौआ, हाँ, पाप की जा, हाँ, धर्म की जा, हाँ। मोतीराम के आसन डोल रहो, मोतीराम के आसन डोल रहो। हाँ, उठा उठा एकरा, एकर प्राण होरे के लेल ओतऽ इंतजार कर रहलै हन। चल चल, आइ तोरा देखाबै छियौ। बस अब प्राण आबि गेलो, प्राण आबि गेलो। ओ फट फट स्वाहा, ओ फट फट स्वाहा, ओ फट फट स्वाहा। देख ले, देख ले आ ठीक से निहार ले ई के हो। बाबा ई तो हमर सास छथिन। बाप रे, ई सास हो? हाँ। ई तो एक नंबर के डाकनी हो, डाइन। अपन बेटा के बलि द के आ ओहि मंगला ओझा से डाइन सीख रहल हन। ए मंगला ओझा, ई तू की कर रहल छ? आय ए देवी के हमहूँ पुजारी छी आ तू तंत्र मंत्र एहि दशहरा में सीख रहल हन, लेकिन हम जे लोग के जान बचाबै छियै, ओकरा भलाई करै छियै आ तू जान लेबऽ पर तुलल छी। कथी ला तू पाप केने छ? आय आ पाप के पोटरी बटोर रहल हन। ए ढोरबा ओझा, नीक कर्म कर, नीक कर्म। तू हमरा पाप और पुण्य के मंत्र पढ़ा रहल छै? जय त्रिकाल देव, एक फूक मारबो हवा उधिया जेबे। ए तोरा हमर तंत्र मंत्र विद्या शक्ति के तो प्रकोप तोरा मालूम नहीं है। रे हमरा सन सन ओझा के तू मार देबी, लेकिन देवी दुर्गा से तू जे है अथी डर, भगवती से डर। ए हम मारे छियै, तू सम्हारे छै। जे हमर काम है हमरा करे दे, तो अपना काम कर। तोरा सोचे के चाही जे हमरा से नहीं डरबा तो कम से कम देवी दुर्गा से डर, भगवती से डर, किया कि ऊ केकरो माफ नहीं करे है। जय त्रिकाल देव, हमरा ले सब कुछ अघोरी और त्रिकाल देव है। आई कुलक्षणी, ए तोरा तोरा तो डूब के मर जाए के चाही। तोरा शर्म होय के चाही कि जे बेटा के तू 9 महीना कोख में रख के जन्म देलही, तकरे पर तू माय ला तैयार भ गेली, ओकरे ओकरे जान लेबे पर तुल गेली हन। ई कह के तोरा कोन फायदा भेटै हौ? एहि लेल लोक कहै छै बाबा की तिरिया चरित्र दैबो नहीं जाने। मैं हमर घर वाला इनकर की बिगाड़ने रहे? इनकर तो बेटा रही, इनकर खून 9 महीना पेट में रखलखिन, पोसलखिन, पाललखिन, अपना स्तन के दूध पियलखिन। आइ एहन की मजबूरी भऽ गेलै ने कि अपना बेटा के बोल दे रहल छथिन। हे भगवान, कहियो कनिको माया लगलो तोरा कि जे बेटा के एते तू जे है तब से पोसलही पाललही आ तकरा तू जे क्षण घड़ी में दान लेवला एगो चाह रहली औलाद के हन? जिंदा रहा लेल ओकर माय हर सितम से गुजर जाइ छै, लेकिन हिनके एहन माय छथि कि अपना बेटा के बलि चढ़ा रहल छथि डाइन सीखऽ लेल, ताकि अपना बेटा के गमा के हम दूसरा बेटा के खा सकी। ए ढोरबा ओझा, हाँ, एकर मंत्र सिद्ध हो जाही। कोनो हालत में तोर मंत्र हम सीधा नहीं होय देबो। बाबा तो कहुना तू पावर लगा ले आ देखी हमहू पावर लगा ले छियै। लगा के देखा दे छो पावर। देख ला वो बतला। ओम फट फट स्वाहा प्राण हरंतम। हे देवी प्राण हरंतम। हे प्राण हरंतम। हे भगवती माता प्राण हरंतम फट फट स्वाहा प्राण हरंतम फट फट स्वाहा हे मुखिया जी, प्राण हरंतम फट फट स्वाहा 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 प्राण हरंतम फट फट स्वाहा। बाबा हमर घर वाला उठ गेलखिन। केना ने उठतै? सच्चा देवी के पुजारी ककरो बचा सकै। नीक छी। हम कतऽ आबि गेली? अब अहाँके खिचनी होल। बाबा, दुर्गा महारानी के दुआ से हमर घर वाला तो ठीक भऽ गेलखिन, लेकिन हमरा सास के आ मंगला ओझा के की भऽ गेलै? ए बच्ची, तू एक बात के समझ लीही, हमेशा सबके विजय होय है आ पाप के नाश होय है, बुझला कि नहीं? ई जे कर्म केलकै तकर तऽ फल भेट गेलै। जखने नवरात्रा शुरू होइ छै आ ई गुण घिच्ची सब जे गुण बान सीखेला चलि अबै छै आ पूरा गुण जे प्राप्त नहि होइ है ने, तऽ अहिना पागल भऽ जाइ छै। ताहि दुआरे मैया दुर्गा के शक्ति से एकर पूरा गुण बान हम छीन लेलियै। अच्छा, अभी भऽ गेलै गुण छिन्नू, ताहि दुआरे ई पागल भऽ गेलै। ठीक छै बाबा। शुक्र मनाउ कि अहाँ के पति के जान बच गेल मैया दुर्गा के कृपा से। प्रेम से उनका नाम ल लियो। मैया दुर्गा की जय, माँ भगवती की जय, माँ शेरा वाली की जय। जय। माँ जगत जननी जगदम्बा की। हायो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहल खून, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।